कतऽ गेलै नहि गेलै कोनो साफ पता नहि छै। खेनाइ बना कऽ राखि दै छियै, आबै छै कतहुसँ, बस खाय कालमे एतै, बस भऽ गेलै। एतऽ कतहु बहारि दै छियै, बहारि दै छियै तऽ एतेक लागि जाइ छै। हँ की आबि गेलहुँ खाय लेल? हँ घुमि कऽ भूख लागि गेल? भूख लगतै तऽ खाना खा नेबै। भूख लागि गेल। कतऽ अहाँ गेल रहै छियै? कतऽ घुमैत रहै छियै? चौक पर छलै। कैला? चौक पर रहला से पेट भरि जाइए से कहू? हँ तऽ घरमे रहला से पेट भरतै? हैं, भरि दिन घरे मोगिया हवा बनिए की? मोगिया हवा नहि बनू, काम काज नहि करू कतहु, ठीक छै ने? खाली चौक पर जाउ, आबै छी कतहु से घुमि कऽ। कनिया छै तऽ कनिया जकाँ रहू, माय बनऽके कोशिश नहि कयल करू। हँ तऽ कनिये जकाँ छी, बुझलहुँ ने? हमेशा जे छै ई कर तऽ ओ कर, ओ कर तऽ ई कर। हैं, अहाँके कहला से करी? अहाँ की कोन काम हमरा कऽ दै छी यौ? कोन अहाँ हमरा कमाए कऽ, कोन हमरा कतेक पैसा दऽ देलहुँ, कतेक की कऽ देलहुँ? हँ, लोकक घरवला सबके देखियौ कतेक कमाइ छै, खटाइ छै। लोकक घरवला के कथी ठेका लेने छियै हम? हैं, इएह सब देखैत रही कि के कथी करै छै। नहि, घरवला देखियौ कतेक कमाए खटाए कतेक घरवाली कनि कऽ दै छै। ये ज्यादा हमरा लग बहसबाजी नहि करू, बुझलहुँ? खाना है तऽ खाना लाबू। हैं? हँ। जखन बस। अबै छी खाना खाय लए तखन अहाँ जे छै अट्ठा बज गिराबऽ लगै छी। हँ तऽ खाना तऽ देबे करब अहाँके, आओर कोन काम यऽ? भरि दिन चौक चौराहा करू आ खाय कालमे अङ्गना आबू। हँ, अहाँके राजमे छी, अहाँके घरमे छी, तऽ खाय लेल तऽ हम देबे करब, चाहे हमरा कतौसँ भीख माँगि कऽ हुए, जे कऽ के हुए। नेंगरा छै। हँ ये तऽ एते नहि नेंगरा। ई सार के से क्या हमरा बात पता चलल। कहलियै? हँ। हैं? खन ओकर पैसा रखने छियै से कहिया देबै? आइए दऽ देबै पैसा। हैं, लऽ कऽ तऽ मरलियै तऽ नहि ने? हैं? हँ, आइयो कहू, अहाँके लाज लिहाज कनियो यऽ कि नहि यऽ? ये। हँ, उल्टा ले अहाँ ओकर पैसो रखने छियै। एक बेर ई होइए जे जाकऽ भेँट करियै अपनेसँ? हे। हँ। ओकरा कहि देलियै, समाद दऽ देने रहियै कि हौ काका, एना एना पैसा जे छै तोर दऽ हँ देबौ अहाँ हम समय बड़का पर। लोक छियै हैं? ने जे समाज दऽ नौकरी देलियै लगतै, नीक नौकरी के जेतै। फिराक मे सएह तऽ। छियै। एगो हैं? ई तऽ लाज लिहाज नहि करै छै, घरवाली अङ्गनामे अकेले रहैए। हँ देखिए गऽ, भाय यऽ से भरि दिन टंडेली करैत रहैए। दुनू भैयारी तऽ एहने छियै, एको कम नहि हँ छी। अहाँ नीक छी बुझलहुँ ने? ने? अहाँ नीक छी ने? हम तऽ ये नहिये हमर सबके नीक किस्मत छी। खराब छै, लेकिन ताहि दुआरे हमरा जे तऽ छै ने। नहि हैत आब, बुझलहुँ ने? हम आब ककरोसँ ई पैंच आ पैंची आ कर्जा वर्जा नहि अहाँ करबै। भैयारी के कहने बुझलहुँ? रहूँ जे नौकरी कनि लगाब देबक लेल, तऽ की कहलकै? हैं, 10 टा उपराग दऽ देलक जे हम अपन आदमी के नहि लगबबै छी हँ कतहु। तऽ हमर भैयारी कहाँ अपन काम खोलने छै जे अहाँके लगबा देत? ठीके तऽ कहलक। हँ, अहाँके ठीके तऽ कतहु काम कहलक। करे मोन लागी जे काम लगबा देत? ये मोन नहि लगै छै, मोन नहि लगै छै। मालिक सबसँ झगड़ा भए जाइ भाय छै, पेट हाथी दाबा सन बात सबसे भरि करतै। दिन घुमैत रहैया। हँ? हँ तऽ भाय करत काम से ने? हँ, दुनू भैयारी ते ने खेल खेलाइ छै दुनू यौ। हँ, सब खेल खेलाइ छै, अहाँ खाली ठीक छी। हँ, सब खाली उसीन कऽ दऽ दिअ, सब उसीन कऽ खा कऽ घुरि लिअ, बस भऽ गेलै। ये ज्यादा बहसबाजी नहि करू, ज्यादा बुझलहुँ? बहसबाजी हँ? हम नहि करै अबै छी छी। रातिमे, पहिले खाना दऽ दिअ, ताहिके बाद जे छै बहसबाजी जते करऽ खानाके साथे हमरे खा जाउ। भूखे छी, हँ? भूखे पेटमे छी तऽ चूहा हमरा खा लिअ, कूदैए। पेटमे चूहा मरि जायत। नहि तऽ मूसके दवाइ भेटै छै, जाउ खा लिअ, चूहा मरि गई जायत। हम केला खाउ? गई गई हँ? गई। तू खा लेने जहर। हँ, तू बुझले? खा ले। मरसा तो लाज गया छो कि नहि छोड़ू? हँ, नहि सब लाज कर्जा धार नहि कथी के छी, लाज? घुमै छी चौक कथी के परमे। लाज हैत गे? कथी के ककरो लाज? चोरी कऽ लेलियै? हँ तऽ जे तोरा निर्लज लोक रहै छै तकरा कोनो लाज लिहाज नहि होइ छै, बुझल ने? धन खाना खा के नहि रहतौ हम ने दुनिया घरो बने। हँ तऽ नहि आ नहि कथी के आ हल्ला खाना होइत नहि है? की भेलै? नहि किछो। की हेतै? अहाँ सब आबू ने घुमि ताना कऽ। जे दैत रहै छै हमेशा। खाना खाय के लऽ। नहि, खाना नहि खायके हो, बड़ा खुशी के बात। कथी खुशी के बात? हैं, प्रधानमंत्री बनि गेला जे खुशी के बात या काल्हि हम मंत्री बनि बाहर गेला? निकले छियै दिल्ली। नेंगरा के बेटा जतऽ रहै ने, ओ आयल है। ओकरे कहलियै कि कहिया जाइ छी, तऽ कहलकै काल्हि जाइ छी। काम ताम हो? कहलकै हँ। तऽ अहाँ परोठा भुजिया बना देबै काल्हि सुबह सुबह निकलबै। हम जेबै कि झूठे नाटक करै छी? विश्वासे नहि होइ ये, एते देर बैठल बैठल हमरा खुद नहि नीक लगै। ई तऽ बड़ हँ तऽ नीक सएह बात बात छै। कहै छी भाय के। हँ। भरि दिन चौक पर घुमैत देखी। रहैया, सएह बुझियौ। अहाँ अहाँसँ छोट हँ भाय हम तकरा काम देखलियै मिल गेलै। देखलियै, सहीमे निकम्मा पानी केलासँ काम नहि होइ। अरे निकम्मा करै छियै आ तोरा नौकरी जे भेट गेलौ हँ? हैं, अखन गेबो नहि केले है, पता नहि रास्ता में से आबि जेबै कि ओ दू दिन हम के बाद अपने आबि बारे जेबै। तोरा नहि कहै छी, हम अपने बारे मे कहै छी। ताना जेना ओना जे दैया हमरा। घूमै छियै ताहिसँ तऽ अच्छा रहतै। हँ तऽ आ ठीके छै। जब ओ नेंगरा आयल छलै, बुझलहुँ? हँ। ओ पैसा लेल तगेदा कऽ कऽ गेलै हँ। हम कतऽसँ देबै? तऽ अहाँ भऽ नहि गेलै। कमेबै आब तऽ ई नौकरी करतै, ई सधा देतै पूरा हँ पैसा। तऽ ई नौकरी करतै, अहाँ लेकिन बैस कऽ खाउ। हँ, और ओकरा तऽ नहि इहो बहु छै बात ने बेटी करत, छै जेना से हम कोनो नहि। हम तऽ अखन नहि कुछ कहै छियै, हम बाहर जाइ छियै, ठीक? आ तकर बाद तहूँ कोनो कोनो काम करह, दुनू भाय कमेबै तऽ कते मजा आबि जेतै। अरे पहिले तू जो ना, तू पहिले अथी कऽ ले, जाउ काम अहाँ कर, पहिले, बुझले? तकर बाद एकरा पूरा घीच कर्जा इएह उर्जा- अट्ठा वर्जन पर जे घर खराब भए गेल, तू जो पहिले तऽ तू जो तऽ पहिले। ठीक छै, तऽ तू जो पहिले, दू चारि दिन देखी, हमरो नौकरी देखी या ओकरासँ बात करी, तहन दुनू गोटा साथे चलै छी। एक जगह मन नहि लगतै, जतऽ हम करबै ततऽ तू नहि जेबह, आ नहि तऽ तू ही जेबह तऽ बात यौ, एक खतम, बात हमरा चलऽ। कहू, दुनू भैयारी रहबै तखन आओर नीक हैत जे एकरा से कमेबै एक बहसबाजी जगह तऽ कऽ के अथी हैत। बेकारी, हम अपने बात कऽ लेब, बुझले ने? हैं। कऽ लिहऽ जा। खाना बुझलह? खेबै। तऽ आब खाना नहि खायब तऽ कथी? हँ, तऽ लिअ, खाइ जाउ, खायब नहि तऽ आओर की होबे करत।